बनारस वाली कने छियै ये ये बनारस वाली सुनबो ने करै छै आज घरेमे घुसियाल छै हर वक्त ए ने आबू ने खाली सुतले रहै छियै केहन आदमी छै एको सन्दा कान ना पड़ल छै बर्तन ओने पड़ल छै एको बेर निकलबो ने करै छै हल्ला सुनै छै तऽ कने छियै ये एबो ने करै छै एते कथी कहै छी गे कथी कहै छी गे दीदी ए एना बोले छा बड़ देर से तऽ कथी गे कहबो गे तऽ कथी कहबो गे ये कहै छै ये कहै छै तऽ तऽ हमरा नहि बुझल तऽ बुझा देबी ने तें अरे तू हे पे कहै छै एना नहि बजै नीक से बजी ने तऽ केना के बाजू जेना हेतै बाजू तेना ने बाजबो कहियो पढ़ले नहि छी स्कूलो नहि गेल छी हे बहन कब नहि कहै किया ठीक से नहि हम बुझबो तेहन कब कभी तऽ नहि पढ़ल देतो तोहर दिमाग खाइ छियो हमे कि अपने दिमाग दिमाग खाइ छी ने तऽ गे गे कहै छै दीदी तऽ कथी गे कहबै कहै छै हँ गे कहबै हम हमरा जएह बोलल तऽ वएह बोलबै हम तू कथी करबी गे कहै छै बोले तमीज नहि छौ नहि हमरा तमीज तोहे तमीज लगा दी हमरा ई लोग माथा खा लेतै हमरा माथा खा लो तोहर कि हम अपन पढ़ल लिखल छियै हमही ने तोहर माथा खाइ छियौ तू पढ़ल लिखल छी तोहर माथा ठीक छौ ने हमरा ठीक है, लेकिन तू हमरो कंफ्यूज कर दै छी पागल कर कंफ्यूज दै केना कर दै छौ तोरा छी। हे गे कहै छी तऽ कथी कहबै तऽ दीदी के ये कहै छी तऽ दीदी गे कहली तऽ नहि भेलै ये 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 कहबै हाँ। कथी छी तू हमर जिम्मेदार ए तोरा हम जीवन तोरा हम तऽ छियै कथी से। कहै तऽ ये कहै छी नीक से बोल ना कथी पागल लगता हाँ हम पागल छियै पागल नहि छियै तऽ कथी केहन पुतहु कन्या कन्या कर रहलै रोके केहन छी हम तोरा बड़ी दब बड़ी दब छी तोरा से एना नहि बोल कनी नीक से बोल ना केना के बोलबै कही तऽ तब ने बोलबै कोन घर में कोई छेबे नहि सब जना अथी भए गेल छै निपत्ता भए गेल छै नी कथी कथी कही ले कहीं कथी कहै छी आब घर में एक काम ना सब पड़ल छै तोर धार नहि छियै हमे तऽ हम तोर धार नहि छी ओकरा हम करि देबो तऽ कनी नीक से बोल कथी लए बोलबै हम नहि धार नहि छियौ काम करै जेबो तू कर हम नहि करै छी काम तऽ हम ये करि देबै हाँ, के करतौ? हमे? तू कथी लए आयल छी तऽ आ तोहे कथी लेल छी हम तऽ करलियै हमरा तऽ करै छलै कहिया हम कहाँ देखलियौ तू नहि देखल तऽ आब तक देखे देखे देखा हम देबो करी ने काम तब ने देखबो हमे हम नहि करबो काम हम नहि धार नहि छियै जे करबो काम हमे केना बजबै नीक से बोल ना बोले केना तमीज नहि छ नहि हमरा तमीज नहि नहि छै छै एको रत्ती। पढ़ल लिखल रहती तऽ नहि ने बोलतियै ना तोहे अपन नीक बोलै छी पढ़ल लिखल छी तऽ तू कहै छी दीदी गे ये कहू ने तब ने बुझ तऽ हमरा बोलले नहि छै ये कहले नहि छै तऽ हम कथी कहबै हे भगवान केहन भाय बाप छलै एकरा पढ़ेबो हे लिखेबो भाय बाप के नाम नहि जाउ बुझलियै ओकरा नीचा कथी लए नीचा करबै से अहाँ डर से नीचा नीचा कथी लए से? कथी लए ओकरा नीक से तमीज कनि बाजू कथी लए ने तमीज हमरा नहि छै तमीज के कमीज बना के पिन्हने छियै हम तहिये पी लेने छै ओहे पी हँ लेने तहिये केहन उठा के हमरो साउस तेहने छै साउस हमर कथी छै? घरोवला तेहने छै सब घरे वाला सब इएह बुझै छलहुँ तोहर साउस के तोहर के बुझै छली ने जे पढ़ल नहि छै तऽ नहि करबै वएह तऽ बाते छै ने आ कहै छै ने बोलू मतलब बी ए पास छै लड़की फलना छै चिलना छै झूठ बोल के करलक नहि बुझै छी ते अखन एको क्लास नहि पढ़ल छै आ देखियौ ओकरा ने हमरा तऽ कहै छै लिखल जीरो नहि होइ छै पढ़ल। लिखल रहै तऽ नहि मेटाल मेटाल हम दुनू हाथे मेटेबो लिखला ने हल्लुक माटि बिलाइ करे हँ से पढ़ि छै तोरा मे तऽ से बेर नहि रहतै तोरा केना हम बुझाइ करि देलहुँ तू खेबही हँ हम खेबो हम खाय वाली छी हमरा हमरा खरा करे वाली नहि छै नहि खाय हम वाली खाय छी। करे वाली नहि छी कोन काम पड़ल छै सब काम करिए दैत रहै छै हरदम के करै छै काम हँ? तोहर हजूर हमरा हमरा देखी ने ओना ओहिना रहतौ आ तोहे करि करि हमरा रहै छै तोहे करि सकै छी ने तू कथी लए आयल छी तऽ हम ओहिना पूजे नहि करती करै छी तोहे छेबे करल छलियै हमहूँ छियै तऽ तोहूँ कर काम की लागै जेना माथा खायल देबा गरम बंगली वाला बीबी जी बैठ जेतो बुझले ने कनपट्टी बैठ जेतो तऽ जाके सुति रहिए वएह तऽ चाहबे करथिन ते बना के काम करे हम सुतल रहबै ए हम ई नहि हम कहलियै मिल जुल के करू ने मिलजुल के तऽ कथी कहै छै मिलजुल के करे हमरा हमरा नहि छै हम तोरा से नहि सकबो बुझला हम हम बोलबै तोरा छियै मिले सकै छियौ तू पढ़ल लिखल हम चैन पर ओकरा हम तोहर में कहियो ना हाथ लगेबै माय ये के माय हाँ की भेला कहलियै बड़ बी एड पास छै आ कोइ क्लास नहि ढुकलो नहि होइ छै कहू तऽ क्लास केना दस देखै छियै ने हम मास्टर? रहलियै छोड़ा देखै के रे छी, हमरा दिमाग नहि खराब करू की की दिमाग बात खा छै? लेब। नीके ने कहै छौ कथी कहै छै नीके ऐ हमर बेटो ओते पढ़ल दुनू बेटा पढ़ि तऽ के बेटा के पढ़ले कर देती तऽ नहि हेतियौ ओ पुतहु पढ़ले हमहूँ आ तू की उठा के अहीं ने मारि कर देलकै लिया तऽ हम अहीं ई ने देखा अपने मन गेल छियौ घर हमे कि हमरो बियाह एक लाभ नहि छी दिमाग खराब। बिना अड़ेला चढ़ेला एकोटा काम करै छ तू नहि करू हमरा जहाँ फुरतै से करू फुरा देबी तब ने करबै हमे कोन दिमाग अनपढ़ उठा के ले हमर दिमाग में भूसा के तऽ बहुते मोर छै चल बरला चल सरसों उठा नहि जेबै हम चल कहियो सरसों नहि जेतौ। उठा चल हम नहि जेबै कहै छियै तऽ ए, चलो ना। जाउ ने देखो मौसम केहन है, लग छै सब चल, ई काम नहि करै छै ई छौड़ो एकटा छै बोल बोल हमरे ठोक दैत रहै, हरदम हमरे ठोक दैत रहै। चलो, चलो, कथी चलो, हम अनपढ़ गवार छी तऽ हम नहि हमरा कनी बुझै नहि छियै अधेरा भए गेलै ओहिना गे। दीदी हम हम जे बोलल ने हमरा कहै छै दीदी गे तऽ ये कथी ने कहलियै? दीदी दीदी कहलियै कि गे नहि कहलियै? दीदी नहि कहलियै गे? दीदी कहलकै गे से कहै छै कथी पढ़ल कहै लोग रहै छै दीदी यौ ई पढ़ल नहि छै पूरा अनपढ़ तऽ छै हमरा सिखा देबी तब ने कहब हमे सिखा देबो हँ आ सीख के नहि आयल आ काम छै। रहे राखल तऽ हमरा कहि उ कहि कहियो तू मनंग बाजबी तऽ तोरा सिखाय वाला छौ से कहै छै अहीं सिखा दिअ ने हमरा। चल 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 तोरी जो उठाबिए कर चल। अहीं कर जा जा तोरी सुखा अमूरे सुख जा। आब उ की कर देबो तऽ बैठल रहता। ओहो काम केलकै ओकरा कोन नहि काम बुद्धि केलकै? रहतौ तोरा। बुद्धि नहि छै तऽ हम काम करै छियै ने। ओ तऽ अनपढ़ गवार बुद्धि नहि छै तऽ की रहै करतै छै। घरे वाला के पढ़ेतै। जे एकटा बात कहै छै 10टा बात पकड़ि लै छै। तऽ हमरो तऽ एना सिखा दियौ ने तऽ हम 50टा बात पकड़ि लेबै। अच्छा नहि जाउ 10 बेर सरसों कहै छै। उठाउ पानि पड़तौ तऽ पड़तै जाउ। 10 बेर कहै छै खाना तैयो तू ई नहि बात बाजबै छै ना से फटर फटर अच्छा बाजै जा छी। अहीं हमर दीदी छियै जा। कथी भेलै? कथी कथी भेलै गे? जा। ए की उठा के लावली रे? कथी भेलै? हरदम हमरे दोष देते छै कही तऽ। एना रा फोन आयल छै हमरा जो तोरा। ओकरा फोन चलि आयल छै जो ने राम खेलला कर राम खेलला कहूँ ने। राम खेलना उ तऽ बाप रे गो गवटिया मारने आ पूरे नींद दुनू बेचैन। प्राणी मिल गेल छै। खराब भए। चल चल तोरी उठाबिए चल सारा सैर कऽ। हां तोरो उठाबऽ पड़तौ हमर तोरो। भैया तोरो उठा पड़तौ तो उठा तो। हम उठेबै। सारा सैर कऽ पड़तौ। तो उठा ना। हां उठी तू। हम दिमाग से की क्या के लावलकै? हाँ, सौ सौ भेलै की तऽ भैया। अथी करत रहै छै। राम आँय? कते टाका छै? ज्ञान बुढ़ी खाइ छी सब हमरा दिबे ने दे खाइ ले। उठाब ना। कथी ले उठेबै? उठबा सारा सैर। ना उठाब हम छोड़ जो। तू खा लेल रही हम करबा। केहन दिमाग छै एकरा? की क्या के लावलकै रे? केहन दिमाग छै? मैं तो करबे करी तऽ हम तोहरा उठा हम कदी करत रहब हम उठा रहब की। उठबा सारा सैर उठबा ना। ना उठाबे हम। गो बिना कहना बिना कहना। उ ओतऽ रहतो बैठल माल काइन बनल रहतो पढ़ल लिखल छौ उ तऽ। कहियो नहि पढ़ल लिखल लोग बाजार में रहे वाला गैस पर भनसा करे वाला छै उ। गैस पर भनसा करे दाइन दाइन गैस करतो भनसा। ओहिना बजै छै आनि दही ना। तऽ केना बजै बुढ़िया गे? हम बूढ़ छियै साउस तऽ के बूढ़ नहि बुढ़िया कथी साउस बूढ़ नहि छै। से कहतै साउस के बुढ़िया कहै छै। तऽ कथी कहै छै तऽ? आँय, मैया ओते पढ़ल लोग छै। आँय, कहै छै से बिना मैया हमरा तैया। मैया से उतरे न दै छै। तू कोना गेली बुढ़िया गे? पढ़ल लिखल तऽ तू ओहिना बैठल रहै छै पढ़ला लिखला लोग की काम करै छै। हम अनपढ़ गवार छियै तऽ कथी हम कामे करबै? हम 7 दिना भनसा करै छी, उ एको दिना करै छ? उ नहि करतै। नहि करतै हम धार नहि छियै करबो तोहर। किया न पढ़ि कऽ हमरा घर एलही? तोही पढ़ा देती हमरा धदियो ने। भाय बाप पढ़ायल रहितियै तहूँ नहि करती ने एकोटा काम। तऽ बुझने छली ने नहि पढ़ै छै। कथी भेलो माय? कोन की भेलो? अनपढ़ गवार ले आनली? ऐ, देखी तऽ केना केना बाजै छै। रे? एगे ले उ कामे ने करतौ। लव मैरिज के लिए भाई के बियाह केने छियै गे? पठेने बुझै रहे नहि छलै बुढ़वा के बुढ़िया, आ भैया बुझै के नहि पठेने छलै। रहे ऐ, अपना से तय एकोटा करा एकरा लिअ। बुद्धि छौ विचार छौ बजै के। जो बात न सो बात बाजि रहै छी अनपढ़ गवार ओकरा नहि लगतै गे? नहि लगतै कथी कथी बात देखै तऽ कथी उधरा बेचारी छै सहैत रहै छै अरे तोहर बुढ़िया गे हम बुढ़िया छियै ओहिना गे बजै छै। माय बाप गोतनी के कहै छै कि माय हमरा बाप बुद्धि नहि। बेटा के बेटी के आगू में बूढ़े होइ छै बुढ़िए कहि देलको तऽ की भए गेल? वएह अभी बूढ़ नहि जेठ जेतै, जवाने छै। कहलकै कहियो हमरा से। अगला उ बेटा जहिया से ई एलो ई नहि छै पढ़ल लिखल माय गे सुन एकटा बात ई नहि छै पढ़ल लिखल हम पढ़ल लिखल छी भौजी तऽ छौ ने पढ़ल छै ने लिखल। तऽ ओकरा में कते लेकिन स्वभाव छै छै। स्वभाव कते छौ जहिया से एलै तहिया से कहियो काम कहाँ करै छौ तो? कहियो काम कुल्हा लग जाइ छौ स्वभाव अंगना नहि छै। घर में बड़ नी दै छौ। ओकरा ए नहि होइ छै। ओहिना ने पढ़ल लिखल पढ़ल हेतै, लिखल काम नहि होइ छै करतै आ तब इधर ने पढ़ना छै तऽ ई अंधुन करत। ओही पर सुरता रहै छै चुटकी खिया गेल छै काम की करतै उ? की खिजा तऽ कहाँ जागीर तऽ सबके पैसा जिम्मेवारी पढ़ल अहाँ तऽ। उठाना छौ। हाँ, एकरा हाँ, एक दह दिशा पढ़ले करै छी। दह दिस पढ़ल केना नहि करतै? ओकरो में एकटा बुद्धि ज्ञान रहितियै तब ने इहो नहि करतियै। क्या खिलाफ ली तऽ तू अनपढ़ गवा तऽ कही ना माय के कही ना बहू के कही ना। देखै लए जे गेल रहियै रो बजै के देखी तऽ तमीज छ अरे भावो छियै। कहलियै तऽ हम कमीज पिन्हने नहि छियै तमीज के तऽ उ फेर दोहरा दोहरा भैया वएह बात बजै छै। रहो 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 बनारस वाली एकटा बात कहतै। कथी? ओ तऽ साफे नहि पढ़ल लिखल साफे नहि सील पर तऽ ठकि के बियाह केलकै तऽ सुनि ने ले हमर बात तऽ ओकरा माय बाप के जोन खो के गैर पड़ियै ओकर भाय के नहि एकरा नहि राखबै छोड़ दे। पढ़ल लिखल एडवांस परिवार में रहो। हाँ। माय हमर SLC पास छै घरवाली I Ed पास छै आ ई ककरा राखलकै बी एड पास छै ठकि के बियाह केने कथी छै? कहै छै एना जे। सुन हैं? ई अकल को एकरा दे अनपढ़ छै कि बी एड पास छै। हाँ। हमे तो सब भाई छियै सब परिवारे छै पढ़ल लिखल। जब पढ़ल लिखल के बुद्धि नहि छौ ओकरा केना एकटा के राखबै केना ओकरा चलेबै केना सिखेबै हाँ। तऽ ओकरा से कमजोर भेलियै हमे तो कि से उकाबी नहि तऽ ओकरा एकेटा बात छै जे जे सिस्टम से चलना चाही। गौ भैया कहलको तऽ लाज भए गेलो घुरि गेलियै हौसल लाज हेतै ने तऽ ई कोनो बात भेलै। लेकिन उ तऽ अपना लिए बड़ी इज्जत से नाम लेलको तोरा गौ गौ भैया भैया हेतै कि भैया गौ भैया। यौ तब ने भेलै हमर भैया भाईजी छियै। यौ। हमर भैया छी तऽ ओकर भैया छी ने हमर माय छै तऽ ओकर माय छियै ने। डायरेक्ट के कहै छै गौ भैया? अरे तो तू डायरेक्ट के इनडायरेक्ट बुझाइ छ? नहि बुझै हम नहि बुझै छियै ककरा कहै छै। ओ तऽ अपना जान के कहलकै इज्जत से नाम लेबै भैया छी गौ भैया। हम अपना आ भैया तकरा तू बगनर बना दी। अपना ताहि भैया दुआरे भैया कहलियौ ककरा की जकर बाप भाय ठकि के बियाह केलकै कथी लए हमरा संगे? भैया एकटा गप कहै आँय? छी, नीक के सब नीक करै छै, बिगड़ल घर के बसेने सब आब की बस के करियै एकरा कॉलेज में नाम लिखा दिए? ना जरूरी तऽ। नहीं छै। आब पढ़ेतै। अहूँ ना छै। हमरा लिखा देबै। सामाजिक तौर तरीका कोन है कनिया आइ भाँजा करब, माय सिखेतै भौजी सिखेतै। देखी तऽ रानी जोका बैठल छौ, ऑर्डर दै छै। ई भाग छलै, ई पढ़ल लिखल नहि छलै ने तऽ खायमे समस्या भए जेतै। केना गे? कुल्हा नहि हो सब जेतै, दिन नहि हो भनसा करै जेतै छियै। बुढ़िया। हमरा मतलब बुद्धि छै छोट की? छै, भनसा नहि करतै, गोबर नहि उठेतै, खेत बाड़ी नहि जेतै तऽ के सब करतै? काम खेत बाड़ी नहि करतै, ओकरामे बुद्धियो नहि छै। हे, माय। सब काम उएह ने करतै। ओ सब काम करतै भैया, लेकिन कहै छै अनपढ़ मुरुख के दूगो टका दए दी बुद्धि नहि दी। कहै छै ने ई अपन घर परिवार छै, ओकरा बुद्धि दही टका नहि। हमरा से बात बुद्धि नहि दही। छै, हमरा से बात नहि छै। मिला के कभी तऽ नहि करतै आ ठाढ़ हे ये सब ओहो बुझै छै। नहि रे, हमरा तकर दुख नहि छै, हमरा एकेटा बात छै। जब लड़की देखै लए हम गेलियै तऽ कहलकै एकर भाइयो बापो सब कोइ कहलकै जे हेयो बी एड पास छै। ओकर भाय बाप एतै तऽ एहिठिना दै ने मुंगरा तऽ ओ रोकतौ तब ने। ई नहि ने कहलकै हम बी एड पास छियै। ओकरा मुंगरा दए की करबै? तऽ बसै छौ ई कि एकरा भए के जेबही तू कहै लए? तऽ तू जा कह ठीक कथी लए से ई हमरा तू ठेक के बियाह नहि जेतै भैया, नहि छोड़ि दे। जेतै? तोरा आओर कम मन देखै छी मोर चल। नहि जेतै? चलू। एहि सबसँ नहि सकबै हम ई सब। नहि हे, जेतै? जीवन तऽ हमर ने बर्बाद केलही तू। आँय, जीवन हमर ने बर्बाद हेरो, केलही। ओहिठिना तऽ जब हमर- हमरा दुख नहि छै तऽ तोरा कथी के दुख छौ? लड़की देखै लए गेल। हमरा नसीब में अनपढ़ लिखल रहै, अनपढ़ भेलै, ओहि पे हम संतोष केने छियै। हमरो ठाढ़े बजि दै छै, ठाढ़े बजि दै छै तऽ ओकरा की करबै? मारऽ लगबै? ओकरा मिला के राखऽ पड़तै, ओकरा बोल भरोस दिअ पड़तै। जे काम नहि जानै छै ओकरा केना सिखबऽ सकबी पड़तै। तऽ सक आ नहि सकबी तऽ हँ। अपनो नहि घर मे सकबी। नहि। मिला के केना राखबी, लेकिन केना सिखेबी पढ़ेबी बढ़िआँ से तऽ सिखा एते पढ़ा। समय हमरा दू सस पुतोह के दिमाग खा लेलको सिखबैत सिखबैत हर बहुरिया। कते टाका जब पढ़ल लिखल छी तऽ एतने टाका दिमाग छौ खा गेलै। ओतबे टा के दिन राति जब ओतबी दिन राति एतबो टा दिमाग जे खाइत खाइत एतने टा बना देने छै। ए बाप रे, दिमागे पर भीड़ गेल छै उ तऽ दै लए। भात दालि।